जल्दी लगू न चल दाई गाम जाय छै त आई हे कनिया भोरे से तू तैयारी अखनी तक ले नहीं होइला ह तब गाड़ी छूट जाते तो जाएबा। छोड़ दही ना के दाई, मम्मी अभी हिरौनी बन के जाता, भोरे से तैयारी भेल छु तो अभी तक तैयारी भेल में लगा देले हो। चुप ओना बात मतारी पर है की कहतो हमरा सबके बेटा नहीं छले हाय ठीक है तो कहे छोरा गाड़ी घोड़ा छूट जेते जाबा कहे छली ना जाय के ते मेहा बुनी में दाम दाम क के कहे जायबे करब जायबे करब। चले न बौआ ले न बेग। ये माय रुकू ना, हमरा तैयारियो नहीं होय दै छी, खाली चलू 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 करत रहै छियै। आ ये माय एहने चली कुटमेटा पहिला कहू त तैयारियो नहीं होय है। चलू ये तो चलू ना त हटो घर तो खाली हर बार आइले हे गे चल जा। आई रे आब तोरा कथी भेलौ आय तखन त धर फराइ छले चले लागे आब चल ना। ई बैग हमर नाना उठा के ले जतौ, एते भारी बैग हमरा से ना उठतौ। रे पोता रे धानल चल थोड़ा दूर तू रखिए थोड़ा दूर मम्मी रख तू थोड़ा दूर हमरा का आ वही पानी के दूर जाबे त टेम्पूले चल ली चल न पकड़ ले। जा हम ना जाब हम ना जाब जा। आई रे त बार में समझ नहीं आबे आय चल ना आगे हम धो लेबा ना ले जाऊ त 100 रुपया देबी। देखै छी ये my आय बात बात तो खाली ढौआ मंगई छौड़ा। ठीक है चल देबू चल। देखी नहीं मम्मी कहलको ना 100 रुपया देबो आ ना देतु तो उहे पर हम खिनाबो। हां पोता हां चल नहीं देतो तो हम देबो चल ले उठो ना उठो चल। My gate सटा दियो। हां सटा दे छी चल चलू। My हां कथी खाना बनाबै कथी के तरकारी बना दो? हे ओइ दिन के साग त सरे छो तू त काल करबे ने कहला आई आई कला आलू के चोखा कला दाल कला भात कला। ये my आहा त साग खिएते खिएते ना सबके सर्दी खोखी बना देलिए। ओइ पर तरकारी नहीं रहै छै खाली सागे रहै छै। गे my छोड़ दे न ओकरा केला करी साग बनबेला ओकरा साग नहीं निमन लगे है आ ई पते नहीं कि साग केते विटामिन वाला चीज है से। हमरा बेटा सब के निमन लगे आ हमरो निमन लगे। हां आहा सब के निक लगे से चीज बनाबै छी हमरा सब के निक लागो चाहे नहीं लागे। गे my आ भूख लागे कहीं नाश्ता कभी लेके आता है नाश्ता दहो ना। हाय कुआ वाली नहीं धैलो छी बा में नाश्ता। हां दीदी तोरो त एको का काम संभरत नहीं रही छो। या ध लेलिए लिउ my. भूख से पेट पर चूहा कूद आ 8:30 बजे रहबी तक लेखो अरा दे खो तू। आये नक भुआ मां केकरा पते नाक मुंह फुलेने छै से कनी कहू ना। हम सोचे छी भर दिन सुतले घर में टांग पसार के आय काम धंधा नहीं घर में हमरा आय उठी छी त घर बाहरी छी गाय माल के करै छी भाड़ा बर्तन में जे चूल्ही चौका करै छी त कथि आय कहू ने बुझाइया त बैठले रहै छी हम सब भरि भरि दिन नक भुआ माने त केकरा पते नाक मुंह फुला के बैठल छी आय। हां चुप एक के थप्पड़ मारबो ने त मुंह उल्टा देबो। हमरा आगू में हमरा बेटा के तू एहन बात कहै छी हमरा परोछा में कते बात कहै छै गे। गे my छोड़ दे ना ओकरा कहे के मतलब उली छलै अब उहो कथि करतै काम के धंधा करे पड़ी त लेट भइए जाय हो हम खा ले। चुप एहन सवाल बदले से बदले आब नहीं बजे हम अखिन ते छोड़ देबन त ई सब बहस के दूर भऽ जाओ। एहन हमरा घर में नहीं करिए न त चल जो दुन्नू घर से बाहर। देखै छी जटकी के कल्ला अलगा के नहीं बजै छै कुछो बजै छै डेरा के उ रहै छै आ तोहर बाप ऊपर जातो। ये my ओहु पत्ते बजने छी भोरे भोरे आ तोहु कैला डांट दे छो डांट ठीक है छो त परोठा में देता ई ने अब सबके सामने में डांट दे छो। हट तोहु एले फिर छाबा वकीली कराय ले। आब अहाँ भोरे भोरे झगड़ा लेबे आ बैठू बैठू अहाँ नाश्ता करू आ नाश्ता क के अहाँ के खेतो ल जाय के हब। तू अपन भाषण चुप रह। हां हम चुप के छी जा जा साग लाबऽ घर में चल ना जल्दी चल ना बुआ रे रे थोड़ के दूर है ए दुइये कोसा मात रे बाप रे चल ना चीज मारे चौक पर बिकाई है किन देबो चल रे रे बे कलाई थान ध देले। भाग तू सब हमरा कुल्ली समझ लेले छै कोत देर से कहै छै जे आवत टेम्पुल तवत टेम्पुल तू हमरा चलाते चलाते कई कोस चला लेले आ हमरा तू कहै छै आरो दू कोस आरो है तोर दू कोस के चक्कर में हमर कई कोख टूट गेल। हे कनिया छोरा ठीके कहै छै कनी धन लह तो ही थाकि गेल छोरा। आइए my हम अहाँ के बैग उठावे वाला देखै छी हमर मेकअप नहीं पोछा जतै हमरा बुते नहीं उठत हम नहीं उठाएब। हां हां तोनी सबके मेकअप पोछाई छौ तोनी सबके जाई के प्रोग्राम में बैग धरबे त धर न हम जाई छियो। अरे पता रे रुक हे कन्या न धो लेबो। ए हमरा बुते नहीं होत माय, हम नहीं राखब। अच्छा तो चल हम अपने धो लै छी। चल एगो बैग नहीं उठे तोरा से कोरिया कहीं के। सार सबके जेना बाप के जिम्मेदारी रहे, नहीं देखे छे कि घेरने जाइए माल जाल त माल जाल उठा के ऐ देखे जाइए अबैया पूरा भंगा चास कर देले सब। तोरा त कपड़ा में लाग जेतौ, कपड़ा कपड़ा खोल के एमे काम करेला। हम कर लेबे में करा ना कर लेबे कहिया रे? आय कहिया कर लेबे? दिन पूछ के करबी तो हमरा पे ते पिताबा नहीं, हम छोड़ के भाग जब। खाली कपड़े में काम होई ने, ओना नहीं होई काम। ए my देखी छोरा हमरा जरे केना करी हाउ, हम देखी हमरा पी के लार तू तो छोड़ छाड़ के हम बेपत्ता भ जबौ। देखी त केना पता बुझी करियौ रे छोटका, अखन त मुंह लगाबी नहीं भैया जोरे तो थुतना हम तोड़ देबो। जेठ भाई है कोनो अथी ना रे, ज्ञान नहीं उपास में। ए बाप रे बाप, वो दोनों कुछो करी त यहां कैला बीच में बाजा लगे छिए। दोनों भाई में कनी कटरा कटी होय त अहाँ के तो दुखे लाग जाइए। है वना कटना कटरी करते आ उ देखे हमरा के गे माई हम छोरा के किछ कर तो नहीं सुनै छ। ये अहू दोनों भाई के करे के मन हो त करू आ नहीं करे के मन हो त घरे चल जाओ, दोनों घर खाली है। कथि कहल को भौ जाय, कथि कहल को तोरा त ये करती त बर भैया छी से तो तोरा विचारे न कर को होय छौ। तू त खाली हमरे पर लागल है छा। कहलू आइ त मार पिटा पिटी हा दोनों कोई कोनो काम सुहाय है बस। ए तू सब रख खेत में, हम जाय छु रे जाय छु रे, ले तू ही सब रख। जाओ घरे, घरे जाओ, घरे जाओ। हां घरे जाय छी कि खाली 200 रुपया जे काल करी देली से कत देलिया? तकिया के तर में हबा, तकिया के तर में है। कथि करबी ही 200 रुपया रे? ये हर हर खटखट क के त भैया के पठा देली घर। अब निमनो से काम करू ना कि फेन झगड़ा करब खेते में यहाँ आय। है तू कैला बीच में बाजै छो, जानै छो तोहर बात बिखा भ जाई त दोनों भाई के ओने होइत रहै त टप दबर बोल दै हब। My अब हमहु जाय छौ, हमरा नहीं मन लगैयो अकेले, भैया चलि गेलौ। ये देखो तो रुकू ना, हमहु सब जाय कि यहीं से भागल जाय। चलू ना my खेत में सत त चला ना त चलू, सब को चलबे कर छी। चलू साँझ में यार त तोरा कनी आ बढ़िया से आप गहुम नहीं ढंगाय, नहीं ढंगो सब गहुम के धौवा थोड़ा जास नहीं कर देबे। जा कहां है के घरे भौजाइयो ना हमर है आ भतीज पुतहु सब नहीं घरे है, कत गेल है? ये my अहीं छी उठलू, पहली लोग जानकारी the they है तब आबे है। अब रहू बैग उग ल के बाहर खड़ा भेल। आई हे हम अपना नहिरा में कह के अबै आय, हमर घर हबे भाई भतीजा के घर हबे, कहाँ कह के हम नहीं आबै छी। हाँ गे दाई, मम्मी के बुझाई छी हमरे नाना मामा जैसन बेठुआ है। बात बात पर हमरे बाप भाई सुझी तोरा मुंह थुइ देबौ कह दै छियो। आई हे जत जाय छ तत इहे बात रहतो बेटा मतारी के, हमरा जरा कतौ नहीं जायल करिया बुझला। अहाँ अपना पोता के तो कुछो कहबे नहीं करे छी माई, खाली हमरे छी घूम फिर के बात कहे। कुटकुटा करबो हमरे खाली बस सुनबो तो। हे गे सब देखि छियो, हे गे दाई हम अभी ते चल जबो। जुन कोन नहीं कहां भूखे छी कला छै। हाय हाय ए बच्चा के तू अपन हाथ ओकर समेटवा के समझ तो बच्चा के ठुमकाबे रहे छ हर समय। करो कुटमैता जा छ त इहे चाल चलन रहे छ। या गेमो जा हां भौजी हलै गोर लागे छी बुआ, गोर लागे छी बुआ। खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। अरे भौजी केहन अहाँ सब बेठुआ छी, घर द्वार सुने छोड़ के आ सब चल जाय छी कोइल के। हम 2 घंटा आयला भ गेल हमरा। गे माय गे माय, सब दिन से फुआ के बोली में लैसे ने रह गेले, केना माय के बेठुआ कहै है, लाजो नहीं होई है। है सौतिन पहिने घरे चलबा तब ना होइए परीक्षा लेबा। आय कहिया पता अइला आ खबरो निकला। चला है रुक धर बैग, ई पुतौ सब हर कहिया काम लगते रे? आय से बैग न उठा के चलते, तू उठाबे बैग, हम नहिरा में आइली बैग उठाबे। ए भर रास्ता उठबैले जे न कहै छै आ घरे चली एले त कहै छै चाची उठबतै। हां हां नहीं कोनो बात, हम से उठा छी। चलो चलो गेट खोलियो my, एक गेट खोलियो। असगरा भैया क्या केमर बय छ? ये मर घूमै छी, केते गेल चली त जाय छी अब घरे, केमर कहै छै घूमे के रे? दू मर दे घरे मेहमान आयल आ तू एमर बोआइ छ? हमरा घरे मेहमान आयल है? हां रे कोई मेहमान त हमरा खबरो न कलक न हमरा माय के न हमरा घर वाली के, तो के कते से के है के आयल से? ससुराल से हमरा कोई आयल है? हो ससुराल से नहीं आयल। हां ससुराल से ना आयल है? नहीं। तब के चल अली रे? तोर फुआ आयल है, एगो छोटको छा छल देख रे। हो बा हमर रे बा हमर फुआ फेरो चल अलै। हां फेरो चल अलै ता। हो दादा हो दादा फेनो बुढ़िया चल अलै, फेरो 2-4 हजार रुपया के चुना लगती। नॉर्मल खाना तो ओकरा दालि भात तरकारी बढ़िए न लगी जब खाई तो मौसे माछ। सार हम कोन उपाय करिए? जा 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 देखो कनी घरे ने मेहमान सब आयल। अरे मई में मानी हमर फुआ बाबू बाबू तो सीधे जाए जे हम सब 1 महीना साग सब्जी खबै तरकारी दालि खबै नून तेल खबै उ तो 2 दिन में सठा के चल जाए। अरे भाई छोड़ा कल की को बच्चो है बच्चा फेनु के है देखी पड़ती। आगे भौजी केना तू सब घर द्वार में छी एहन में दुनू बेटो के बियाह कर लेले कहिया घर द्वार बनेबी? हे दुलारी हमरा बेटा के मूड़ी पर मारे कर्जा है आ उ कर्जा से उबरती तब न घर द्वार बनाबे ओना कत से अति डौआ से हम घर बना लू। एहन घर द्वार में त खाइलो न जाय छै आ पानी की पियल जते नहीं खाइल पियल जाते पर 2 दिन पर भागल भागल चल अभी नहीं। हां ये दीदी सही कहै छै सोना के हिलवा पहिली। ये माई हमरा बड़े मन पचपचाई हो मन ये कथी मौस मछली खैती। चुपा ना हम नहिरा के आइली खाहे पिए ली की कथी सब भ जते चुपा। हां ये कहू ना अही से तो होइत। कनिया जेठका के नहीं देखै छियो बहरे गेल है अब से होतै कखनी से होतै अइबे करतै my. जा छी हम कनी ओरिया पुरिया लियो। चल हमहु जाइ छी my. जा बतिया हे दीदी हमहु चलू ना बैठू ना। हां बतिया बैठा ना तो बैठा। गे भाई 50 रुपया दे ना दुकान पर जबै। ई छोरा त खाली ढेउए ढेउए करे रहे छै जहां जाय छी तहां खाली ढेउए मांगे छै। हे कनिया जेठकी 50 रुपया देव हमरा पोता के। रे छोरा जो ना चाची दे तू 50 रुपया जो ना कहि देल की माई जाय छै जो जो जो। दुलारी आ घरे सब कुछ के है ना बरसान के भौजी ये फुआ फेर चल एली गोर लगे छियो। खुश रह बौआ। अरे देखले फुआ आले है तो तू उम्हरे रह गेला। गे फुआ से बात न है खेते में छले ने गे माई तो उम्हरे से चल एली त कनका मिल गेल कुसे छोरा सार के भकंदर भ गेले ओकरे बात उहे कहलक हमरा जे एना वाला बात तोर फुआ आले तो दौड़ते दौड़ते एली हम गे फुआ। अरे चुप रे बुझे छे जब फुआ आले खर्चा बर्चा होत तैला सुटकल घुरे छे उ न बांधतौ हमरो यहाँ नहीं राय जो बाजार। गे से बात न है भैंसुर हो तो जाना घर में। ए जेठ की पुतौ। हां हां रे बउआ जेठ के पुतौ बड़ मोटा आ गेली गे बियाह बेर में रहै लग पी त न मोटतै। कथि कहलिए फुआ कहत फेनु? कहली वा जे देखलही फुआ आइली तो ने सुटकल घुरे छे। हां सर हमर फुआ राक्षसी की कथि है एक तो 15 ही दिन पर चल अबिए आ तब कहै छी सुटकल रहै छी जे 2 दिन में खाइ छै हमरा सबके 1 महीना लगिए खाइ में। अरे रे कथि भन भनाइ छै? नहीं नहीं फुआ का कुछ भन भनाइ छियै। ते तो जो बाजार लेट भ गेलौ आ 2 किलो के एकेटा मछली लै हे अंडा वाला मछली कई दिन खैला पीला भ गेल हबे जो ना। जना बुझाइ हे बाप जिंदगी में हमर फुआ कहियो न माछ मांस खैने अहिया अबै छी त मछली खाए मांस खाए अंडा खाए सार संग में ढुबो न है फेन उछन वाली के कहबै त उ फेन देते कि नहीं देते। बेटा जो ना कनिया से मांग लेगा ना बेर खसल जाय छै। आहो आ गलिया फुआ आ छोटकिए आइन देबू आइ त न होते। अरे बौआ हम छोटकी माछ नहीं खाइ छी। बड़किए खाली खाइ छी। हां बड़किए खाइ छोटकी छोड़ देली। माछ होतो त माछ है न त खोसी के मांस। खोसी हमरा सब के गांव में नहीं मारी है नहीं मारी चारो में नहीं मारे हो गे फुआ खोसी ने मुर्गा खैबी? नहीं मुर्गा हम नहीं छोड़ देली मुर्गा छोड़ देले छी मुर्गा देसी हो। हां खाली खोसी खाबो आ कि बड़का बड़का मछली 3 किलो 4 किलो वाला आ कमती में 2 किलो। अच्छा देखे छी ए उछनरपुर वाली छी उछनरपुर वाली जे मिलतौ से ल लिया ही ताले मसाला उसाला पिसबाबै छी। आओ आये भौजी जे मिलती से ल लेते कथू नहीं बड़की माछ है आ कि मांस है। हां उ लेतै ओकरो नहीं छोटकी पसंद लगे छै। चलो नाश्ता खाओ। दीदी हां भात के अधन चढ़ा दू? चढ़ा न दो ताले भात आ माछ ल कहती कि मांस ल कहती थाए पता न है। दीदी त फेरू मसाला कखन दा पिसबै? आई हे मसाला कखन पिसबै? कथी के मसाला पिसिए माछ के पिसिए कि मांस के पिसिए थाए पता नहीं कोनो चीज के। हां सही बात कहै छै दीदी कथी के मसाला पिसे भइयो गेल ग बाजार से उंडे सटि गेल। ताले तू हंडी चढ़ाबो ना फेरू मायो लागी अलगे से तरकारी बनबो पड़तो ना आ वो वाला भात फेरू नहीं खातो त माय लागी कुकर में बना दियो बुढ़िया जानते चोखा त टुनमुसरी से। ये दीदी कते बढ़िया मायो जे मांस मछली खैतै त एक ठामन भनसा होइती ना, एना छुटिया छुटिया के नहीं करऽ पड़ती, थाकि जाइ छी अकेला करिते करिते। बाप रे बाप, कते दिन से केस के ट्रीटमेंट नहीं कयने छियै से पूरा केस हे दू मुँह भऽ गेल, पूरा फुटि फुटि गेल है। आब जबी ना घरे तऽ ट्रीटमेंट करा लेबै आ फेसियलो करावे के है, कते दिन से नहीं करेलियै। बाप रे बाप, एहिमे के कलरो सब खत्म भऽ गेलै, बुझा हमरा दोसर लाबऽ पड़तै। गीतिया बॉडी स्प्रे कतऽ छूटि गेलै, बुझाए घरे छूटि गेलै। ई बुढ़िया हट्टो गरी खाली रहतो हड़बड़ाइते हमरा, कतौ जल्दी चला जल्दी चला, न मेकअप कर देतौ न कोनो सामान लाबऽ देतौ। ये कुआ वाली कहलियै कि बॉडी स्प्रे हब दू त कनिका बॉडी स्प्रे। आइए दीदी कथी कहै है कि जान गेलियै है, कथी मांगै छौ? आई दीदी इहो नहीं बुझै छी अहाँ, सेंट सेंट देह में बॉडी में लगबै ई सेंट से हवा दिउ ना। हे हम सब उ सब नहीं छीटै छियै, हमरा सबके देह नहीं महकैया, सब दिन दुनू दियादनी नहाय छी, तू नहीं नहाय छा जे सेंट छीट छीट कर रहै छा। ए बुझाइ मूर्खे चपाट छी अहाँ सब, सही में कहै छी दीदी। ई कथी कहै, माटी के घर में रहते रहते ना माटी जका दिमाग भ गेल हब बुझाइया। हे सुन ना कन्या, एगो बात कहियो, ताले तोर भैंसुर आबै छो त कनी ओइ कन्या के हेल्प कर दो ना, मसाला पीस दो ना। ये दीदी हमरा कहाँ ये पत्थर पाइत मसाला पीसा, हमरा सबके घर है मिक्सचर है मशीन है, मशीन में मसाला घर पिसा जाइए तैयारी भ जाइए। गिदिया गिदिया सेम सेम है फुए पर गेल, जेहने फुआ नंगटीनी है तेहने पुतौहो के नंगटीनी बना देने है। अपने जना ताजमहल घर में रहैया तेहने बात करैया, कहाँ दिन माटी के घर है एकरा जना कोठा के घर है। ये दीदी छोड़ दियो, उ त नहीं ने माने थोड़ी ना अपना सुन के मजबूरी बुझत, अपने सुन कहलू। ये मम्मी पापा के फोन आलो ले, फोन आलो हां जाइ छी बतिया। आ फुआया हे ई हाउ ना, ये कोला भेलु ऊपर एगो ई कोला हो। अरे बौआ रे बड़ नीक खेत हो, बड़ा उपजाऊ हो, गोरहे खेत हो। आ हां उपजाऊ त ठीके है, आ उ हौ ना उ तोरा बड़का काका के भेली बुझली है। हां आ ई भगलु हमर फाट में, आ उ हौ ना छोटका के है, आ उ है ना ओई पट्टी के है, ओई कतला सबसे उतर बढ़िया ओई पट्टी के। अरे बौआ तो ओई चोर के खेत कहां देखा देले? देख देखी के फुआ ले आ आ चल हम देखा दे छी आई के तारिया फुआ। हां कहां देखी या ई है भेलु ओई चोरी के, ई भेलु कह केहन लगी छौ? बड़ा नीक रे बौआ खेत, गोरहे खेत बड़ उपजतौ, सब हमर गोइरे हौ। हां बड़ एगो मात्रे 2.5-3 कट्ठा के घरारी है। हाँ। ओई कतारी ओई कोना पर। हाँ। आ भगरो आ घर ल जे बारी उसे त बारी हेबे करो, आ खेत जे उ हौ ई हौ ये सब। रे बौआ सब खेत तोहर उपजाइए हौ, सब गोरहे खेत हौ, बड़ नीक खेत हौ, बड़ उपजतौ। अच्छा ले फुआ चल। अरे असगरुआ हाँ। सुन त कोन? अरे ओहने खाना बनबै छु दुनू दियाद ने रे, दुनू में से केकरो न भनसा बनाबे अबै छु। राति हम मोन मार के खा लेलियौ, कथी कहियौ ओहने भनसा भात बन छै रे। हमरा सबके घर में कते नीक भनसा भात हमर पुतहु सब बनबे है रे बौआ। रे हमरा सबके पुतहु जे बनबे है त खैबी त मन करतौ हाथे चाट के रहितै रे, साफे संस्कार के हीन हो बुझाइ छु कथू नहीं। गे फुआ एना है कि आ भरि दिन तक काम धंधा केने रहे दुनू, आ बराबर हमरा सबके घर में के सब कोई मिल के काम धंधा कर थाकल पेरायल रहे ना, तो ओहि दुआरे कहीं किनका गड़बड़ा गेल होतो। त आइ कहबै आइ डांट के कहबै कि फुआ के जे मन होती से दही। हाँ त छड़ा से है आ त ओहन अलाव जला बनो तो हम देखी छी केहन आदमी छियै, दुनू के हम झोंटा पकड़ के लीरी बीरी क देबो। हां गे गे फुआ बात बुझ न, तोरा लीरी बीरी नहीं करे पड़तो, हम छी ना हम ओकरा समझा देबी। तू तू जे जे कहबी से से बना के देती, तू जेना जेना कहबी से से बना के देती। ले चल अभी। हां त से है चल ट्राई परती बाजार कनका। आइया हां कत जाइ छियै? चौक पर छै कनी, के बात? कनी बैठू त हमरा अहाँ से बात छली करे के। कथी कहे के कहू ना। आइया हमरा दुनू दियादनी के जे पेरने हबे अहाँ के फुआ, त अहाँ दुनू भाई के निमन लगी हबे। ये हमर फुआ नहीं बुझे वाला, लेकिन अहाँ सब तो बुझे वाला छी ने। 2-4 दिन रहते चल जाते। आइया उ 2-4 दिन में चल जाते हैं, 2-4 दिन में जे जाय के रहते त कैला 2 दिन पर ओते या मांस मछली खाए लागी। अरे नहीं ने मानी तो ओकरा भगा थोड़ी देबे, कहू त भगा दिए, भगावल जतै। सबके पेर के राख दिन, ओकर पुतौ जे हबे चमछिकनी से त खाली भरि दिन में मुहे कान में ओसित। बाप रे कोन कोन देसी रही है जे दुन्नू दियादनी काम करी किनका काम क दू। जेहने फुआ अपने है तेहने अपन पुतहुओ के बना के रखने है। ए ओते रामायण कहानी हमरा नहीं सुनाओ। हमर फुआ सब दिन से ओहने दबंग है, ओकरा देख के त गांव के मर्दाबा सब साइड लाग जाए है, त यहाँ के कथी सुन तू। जहिया छली तहिया, आब त बूढ़ भेले नहीं, आब त बेटा पुतहु भेले नहीं, त आबो त हाथ गोर समेट के बैठते कि ओहने काल ओकरा अंगना ओकरा अंगना जति हाक जम्ब। ए छोड़ू, हमरा कनी काम है चौक पर, अहाँ बैठ के जे काम करै छी जे करू आ नहीं करू चुपचाप बैठल रहो, एते माथा नहीं खाओ। हम त कामे करै छी, हमरा कथी हब। आगे भौजी हां के तोरा घर में एहने चाह बने हो बुझायो धोइन धान रहै। हे दुलारे तोरे लागी हम 1 लीटर के दूध उठावना लै छी कि हमरा घर में चाय ताय नहीं बनै छै बुझला। हमर पुतहु सब नहीं पिए चाय, ना हमर बेटा पिए आ हमहूँ नहीं पिए छी। आ ये मामी ठीके तो कहे हब माय, अगबे हम दूध लैत रही ना तो अगबे चाय बनी खाली दूधे में जरा जरा के चाय बना के दिए माई के। माय गे माय जे दूध के आधा घंटा जरते तो उधर जरे जते। जेहने हे हमर ननद बराई वाले आ तेने ओकर पुतोह है बराई वाली। आप सीख लेतै। हे my हमरा से चाय अब नहीं पियात, हमरा एको रति नहीं निमन लगी, हम धो दै छी। हे भौजी त ठीक है हम न पीबू, हम चाय बनातौ मुंह पर फेंक दो। हे हे सुने मत। हां फुआ फुआ गे नहीं कतौ जाय छले गंगा चौक पर से आबै छियै। अरे तोरा दुनू भाई के संस्कार नाम के चीज नहीं नहीं रे। 4 दिन अला भ गेल, एक दिन मछली खियले है। देख त हमरा बीपी लो भ गेल कमजोरी से, कई दिन माछ मछली खाला भ गेल हमरा। गे फुआ तोरा 4 दिन तो अइले भेलो आ 4 दिन में तो 2 दिन मांस मछली खेबे कैले, त आप कई दिन खियौ से क। गे भौजी इहे संस्कार देले छै बेटा सबके। आय एहन बेटा हमरा रहितै त बाई हम तोड़ दीती। हे दुलारे उ धिया पुता है, ओकरा बात के कैला तू रखै छा, तू नहीं वही बात के रखा नहीं पिता। हाँ मामी धिया पुता है, हमरा माय से मुंह लगा लेलक ना उहे बहुते बड़का बात भ गेल। अभी तो उनकर बेटे नहीं है, नहीं तो मारते मारते तो धलकैया रहती उतार देने। हे कन्या उ कहाँ कथू कहलकैया। हे दुलारी मैं मेहमान छी तो मैं मेहमान लखन रहू आ कैला कि ओते अहाँ अथी करै छी ओतु लाइ छी। ए तब हम नहीं मेहमान भ गेलियै। अरे बाप रे बाप, आइ जे हमर भैया रहितै त ई दिन हमरा नहीं देखे पड़ैत नहिरा में, नहीं भौजाई भैलू करिया न भतीजा न भतीज पुतहु सब। हे दुलारी मैं मेहमान छी तो मैं मेहमान लखन रहू। ए तब हम नहीं मेहमान भ गेलियै। आइ जे हमर भैया रहितै त ई दिन हमरा नहीं देखे पड़ैत नहिरा में, न हमर भतीजा देखे चाहिए हमर धुआ आ न ओकर परिवार देखे चाहिए, न हमर भौजाइयो नहीं अब देखे चाहिए हमरा। हे दुलारी हम कथी कहलियो आय, अड़ोसिया पड़ोसिया सुनते त की कहते, ननद के बिठुआ काटि लेलकै से ननद दे भरकै छै। हाँ ये my आब भोगू, अब इहे दिन देखे के रह गेल। आब अहाँ के हम कहै छली ना कि नहीं जाओ नहरा नहीं जाओ नहरा, लेकिन केना कहै छली जे हवा से हाय रे हमर नहरा हाय रे हमर नहरा। लू सुनो आ सुने के मिलल त लू सुनो, आब सुनबे करबी ना। गे फुआ 2-4 दिन लागी घर आयल छे आ तू कैला माई जोरे बोल के तीर के तार बनबी छे। गे मम्मी के मोबाइल देता, गे मम्मी दे ना गे। रे छोड़ दे मोबाइल, गे छोड़ रे छोड़। डर तोड़ दे लगाया। आगे माई के माई अरे करपुटा तू हमरा मारबी। ले परिवार बाप रे बाप, हमरा ननद के यह संस्कार है से मतारी के आय नाहिए टाके है या पीटे छे, हमरा पुतोह के संस्कार खोजी चल ये कर आयल हमरा घर। 50 रुपया देवे कि ना देवे कि मोबाइल फोड़ दिया। ले मोबाइल ले ले मोबाइल। अरे सर रे एमरा एमरा अरे ले जो हमरा पोता के चौक पर नाश्ता पानी करा के ले। ए सर रे यानी चल अही बथुआ साग के कनी मुरझा के आ बीछ ले छी, आ राति में आलू के मसाला पीस के आ बथुआ साग के करबै, कते बढ़िया लगैत रहे खाय में। आ केहन राछो सब चल। ए उठा के वाली दू तोरी के यहाँ कथी करै छी? ए राति में बनाबी त बथुआ बीछ के धऽ लै छी अखने। ए राति में यहाँ बथुआ के साग बनाबै छी, लिउ ये। एमे कथी हबे से? ओही रे बा, एमे कथी है? छुआ देबै से कथी जमाई गई? आ ये माछ है। हां माछ है, फुआ लागी माछ ले लिया। आइए फेरू माछ किन के ले लिया। भरखरे तो 2 दिन पहले माछ किन नहीं छली आ फेर उठा के ले लिया। नहीं देखे छिए घर में कोन राक्षस मेहमान सब चल आले, फुआ लागी ले लिया, ओकरे पुतोह लागी ले लिया। हां की यह ना कर्जा उठा उठा के लाओ आ फुआ के फुआ पुतोह के मुंह में कोचित रहू। एक दिन विचार करी उ सब आ नहीं ना हम पूछी छी एक दिन वही मेहमान 2 दिन वही कि ये ना 8 बजे गिरे नहीं रहते आ मुंह फोड़ के कहने होइया। मुंह फोड़ के हम कभी तो कथी सोचते। देखियो जे भूत बात से नहीं बुझी ना तो ओकरा लात देखाबी पड़िए तो यहाँ के फुआ सब लत खोर हब। दू तोरी के अहाँ ओते जोर से केला बजै छियै? फुआ जे सुनते कान में जानै छी सुतलो रहते कान में ओकर तेज रहै छै, सुन लेते तो ओकरा मन में कते दुख होते, अपने चल जेते कि नहीं 2 4 5 दिन में अपने मन भरती त। ये उ जाय वाली में से न हब। हम पूछे छी उ दुनु सास पुतोह नहीं नजमानी करी तक करी, लेकिन बेटा जब पढ़ वाला भ गेलै स्कूल पढ़ाई लिखाई छोड़बा के आइन के जब बैठा के ध देने है। दूर सार बर खच्चरे फुआ के पोता सार एक रति बात न बुझी छै आ पढ़े वाला बात कहै छी न हमरा न बुझाइ गुछारा पढ़तै फुए सब जगह थुथुर है। तो जे न खानदानी वही पर जती कि ने हे छोड़ दियो। फुआ है कत अभी से कि जाने गेलै दूरे दिस गेल कत गेल कत नहीं दूरा पड़े चले आइए फुआ के पुतोह अहाँ सबके हेल्प नहीं किनको क दैया। ये जिहने फुआ अपने है ना तेहने पुतोह के बना दिले कहाँ तुम देख सी रही काम धंधा करे के लागी भर दिन रही डेंटिंग पेंटिंग करैत। दूर छोड़ू राम कहानी झूठे के रह जी अथी कर। लू ना माछ दायो ना कनी अहाँ कले पर बर्तन धोई तो ओहि जे कनी कले पर है। हां चल लियो माछ तो छुआ देली। हां ते लियो अब केना फेर माय खैबो न करती उ साग जाची पहिले हम हाथ धो लियो। हे हे कथी कर छ तू? नहीं कुछ फुआ अथी साग बीची चली कहू ना। हे उ छोरा तेल आ लहसुन पका के लाबा त। फुआ लहसुन तेल के चटनी खैबी से? हां मारा मुंह में एक थप्पड़ किया हे छाबा कन कनाइया तोरा तेल पका के कहै छो लाबे के जाते के कि चटनी खाबे हम। होते जाऊ ना घर में हम लाब दै छी तेल पका के। अरे बाप रे बाप छाबा कन कनाइया मुंह तो करबै तेल में जहरे मिला के पिया दी। कते काम धंधा भ जाय घर में करते करते थक जाय छी आ ऊपरी से भैया माछ आनि के ध देने कथी कथी करू करते करते अथी हो जाय छै। हे कनिया कनी सब हटा बताइए से हम पानी भरू कनी। बाप रे दीदी अहाँ कथी कैली पूरा टॉयलेट वाला डोल बर्तन सब में भिरा देलियै में बड़का झटका खाय है भिरा देलियै। हे कनिया तू एना केला बजै छ? आय भिरिया गेलै त कथी भ गेलै? आये दीदी केना कहै छी बोलू भिरे गेलै त कथी भ गेलै? अही छिपा लोटा में हमर भैंसुर पानी पी हमर साउस खाय है तब अहाँ दीदी कहै छी बोलू भिर गेलै त कथी भ गेलै? हे लेकिन तोरा सब के ना एको रति संस्कार नाम के चीज ना है। कोई मेहमान आवे घरे तो ओकरा केना इज्जत कैल जाए किनको संस्कार ना है। दीदी संस्कार त हमरा में है संस्कार अहाँ में नहीं हबे। उनटे टॉयलेट वाला डोल भिरा देलिया आ उनटे हमर संस्कार खोजे छी अहाँ। गे दैया गे दैया गे my गे my देखियो अहाँ के संस्कार है हमरा संस्कार ना है। है हमर बाप मतारी नहीं सिखैने है कि कत डोल धरे के कत कथी धरे के है आ छोट भ के हमरा से संस्कार लिया खोजे लागी। अहाँ संसान हमरा गांव में जाके देखियो टोल पड़ोस में वही काम करे लागी हमरा घरे अहाँ हमरा सिखावा चल लिया कनको बाप मतारी बड़ जेठ के लिहाज ना सिखैने। अये धन के बात कत से आली दीदी? ये त संस्कार के बात है न धन के कैला मिलबै छी? बेसी कहै छी कि हमरा से मुंह नहीं चलाओ हटे से हमरा बात। दीदी रुकू ना बर्तन सब हटा लै छी। हे कथी हटा लै छी? हाय हाय हे कथी के हल्ला करै छ तो सब? ये my ये my ये कथी कहू जकरा खाय के औकात नहीं ओकरा एते बड़का बोले के औकात भ गेलै। आय आय अहाँ के सामने अहाँ के अथी में हमरा बात कहता है। हे हे बात कहलको हे के बात कहलको कनका हमरा कहा तो फरिया के। ये कथी कहू my ये मामी के पुतोह छोटकी जे हमरा एते बात कहलक कि बातें छोड़ दियो। गे माय गे माय की होनी दीदी हाथो गोड़ नि मटियल के आ फुआ के देह में भीड़ गेलै छी घिन ओते हमरा लगैया। हाय हाय हे तू के हमरा पुतोह के बात कहे वाला? हम कभी एकटा बाते नहीं कहै छी अपना पुतोह के आ तो 2 दिन 4 दिन आले हमरा नहिरा हमर पुतोह त तो बात my एनिया हम कहै छी अहाँ के आ कहा तू ये my वो कथी ओकर अहाँ जाइ छी बात करे लागी आ सुनो लागी एक नंबर के झूठी है अहाँ के मालूम है ना? कहा ना कहा कथी भेलो है? ये माई कुछो नहीं भेलै हम एतबे बात कहली कि कनिया कनी हटाब त बर्तन कनी गोर हाथ धो लिए। बाप रे बा घिना वाला बात त कहबे नहीं केलकै केना झूठ बोल देलकै। हे तू चला चला हम अबै छी तू चल माई। चल है तो चला बर्तन साफ कर ला आ चला हमरा जरे अंगना में मिला होते। ये अब कौन चुगली लारती, अब कौन महाभारत करती घर में। गे my हां उ जे भरत भैया के पैसा वाले 6 लाख रुपया हां तोहरा मिलल छलिया बुझली, और पैसा लागी तंग करी छली हमरा। तंग कथिला नहीं करत, फुआ के जे कर्जा लला के मास जे तर तर के खियाबी छियै तो ओहने कर्जा वाला तंग करित रहत। ए खाली हमरे फुआ है, अहाँ सबके फुआ हबे से अब आइल तो ओकरा में भगा दिए कहीं चल जो तो बड़ बढ़िया कहत। ए तू सब कैला एना झय झगड़ा कर चा, अब कर्जा के बात हो ना तो एमे ननद कै लागी घुसा देलो। आइए अहाँ ननद के हम सब कैला घुसाब, अहाँ के ननद अपने बे घुसा लागी आब का बैठ गेल हम रानी लेखा। हे कहल जतो आय मेहमान है वो भगवान समान है, आ हम कह छो कथी तो दुनू प्राणी कह चल जो चल जतो। नीक बात कहलिए तो हमरे दुनू प्राणी पर भिड़ गेलिए, हम दुनू प्राणी केना जी कह लागी से कहू त कि अहाँ के ननद है त अहाँ कहबै, अहाँ के त हंसियो मजाक चलिए न त कहि सकै छी न मुंह फाड़ के त बैठैने छी ननद के। देखी त कहै छै कि तो कही उ तेहन है नंगटीनी से अभी सब लोग के जमा क के हमरा घिना देत। त नहीं घिना नहीं देतू त कहियो कुछ कहबी त एगो दूगो लगा के आ जे से सब अथी विचार देतू। हां सुनैत रहू। ए फुआ बैठ बैठ रे कैला बैठू, बहु झगड़ा करी हो आ पुतहु से हमरा झाड़ल को हमरा कैसे बैसे के। गे तू बैठ न जे कहै के जे बैठ बैठ ए पितो ने बैठ बैठ कह कथी भेलो। गे भाऊजी तोरा सबके भारी जे बुझाइ छै त मुंह फाड़ के कह न त हम चल जाइ छी, कैला भारी भ गेलियो। कथी भेलो फुआ, के कथी कहि देलक जे एना बजै छी? हे चुपा तो तू त चुपिए रहा, तोरे सब हो दागल बिघिन। गमाय गमाय ये फुआ हम कथी कहलिए जे हमरा बीच में लाइव के धऽ देली, एहन बातो नहीं बाजू। हैं देखी के भाऊजी देखी तोहर केन पुतहु बजी हुआ के केना से। आई हे फुआ वाली तू कथी कह देलक फुआ के जे नुनिया मिरचाई लेखा लागि गेल है? बड अभी फुआ फुआ पुतहु के बड होई बात मिलब से बुझी छी दीदी। कथू नहीं कहलिए दीदी, टॉयलेट में के डोल आइन का बर्तन में भिरा देलके त कहलिए कैला ओना कर दीदी तही लागी। हां तो कौन खराब बात कह देलके जे फुआ के ते जोर से लागि गेलै? आई के भौजी ई कनिके बार के बात है गे, हमरा पुतहु के कथी टॉयलेट में के डोल भिरा देलके आ भिराइए देलके त की भ गेलै गे? चुप है दुलारी, कौन एते बड़का बात कह देलको, फुहर डोल छले ने आ बर्तन में भिरा देलके, हम कंठिया छी तैला ना हमर पुतहु कहलको। गे फुआ तोर खाली नामे हूँ दुलारी, दुलारी एको दिन हो खाली दबंगैया वाला काम कर रहे छे। चल है चल अही काम करक लागी बैठल रहू। 50 रुपया देना। गे भाऊजी हमर पोता देखी त दुकान पर के सामान खाए लागी केना करे है आय देही न ढौआ। कन्या अलो महाजन दह किस्ता के पाई। आवे बौआ दै छी आउ। जो ना चल।